बाजि रहल यऽ, केओ मैथिली छोड़ि रहल छै। ओके, अहाँके नाम की छी? हमर नाम एलिस अछि। एलिस, अच्छा, कतऽ रहै छी अहाँ? हम एहिठाम के नजदीक में रहै छी, एरोस्ट्रीम में। अच्छा, आओर फैमिली में के सब अछि अहाँके? हमर माय बाबू स्वर्गीय छलै। अच्छा। जेठ भाय सेहो। ओके। लेकिन हमर छोट भाय चैटनूगा में रहै छै। अच्छा। हमर जेठ भौजी बेरिंगटन में रहै। सब आस पास में। हाँ। अहाँके मैथिली केना आबऽ लागल बाजै लए, से सब कहियौ ने, तखन ने सबके। गाँव में रहलहुँ। भरि दिन मात्र मैथिली भाषा सुनलहुँ। ताहि लेल कनिक आसान भेल। अखन तक पूरा ठीक नहि भेल हमरा बजनाइ, लेकिन कोशिश करै छी। आ कतऽ कतऽ ने रहलहुँ अहाँ? नेपालमे रहलहुँ, इंडियामे कतऽ कतऽ रहलहुँ? हम काठमांडू में, पूना, पटना, दरभंगा और घोरघास। अच्छा, बिहार। जनकपुर। बिहारमे? बिहार। ई सब। बिहार और नेपाल। हाँ, नेपाल। I see you here. You can ask something. अहाँके की की ना की नीक लागल ओतऽ के? सब चीज, लोक सब, खाना सब, दृश्य सब। स्पाइसी फूड नीक लागै छै? ओ नीक लगैया। यम्मी। निकल सुन बेटा, रुक ना। I wanna play a game here. I wanna play a game. रुक ना, बाद में, पहले बात करै छी, बाद में गेम I wanna play a game. कते कते दिन रहलहुँ नेपाल? मिथिला में रिकॉर्ड कर। शायद कम here. 25 वर्ष आने जाने। अच्छा। Let's go. सकर। नहीं, पता नहीं की कर।